हाय फ्रेंड्स, आप सभी को नया साल 2022 की हार्दिक हार्दिक शुभकामना है। हमारे जितने भी मैथिली मस्ती परिवार के भाई बंधु और माँ है, आप सभी के चरणों में मेरा प्रणाम है। तो दोस्तों, मैं आप लोग से एक निवेदन करना चाहूँगा कि हमारे YouTube channel Ashik Arya blog, जिस पे मैं अपना लाइव वीडियो डालता हूँ, तो आप लोग से निवेदन है कि आप लोग आशिक आर्या ब्लॉग चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबा लें। लिंक डिस्क्रिप्शन में है, आप लोग जा करके इस चैनल को देखें और एंजॉय करें। शुक्रिया, धन्यवाद। आये भूल गेलिए ये रानी माँ, आ भूल गेलिए, आ भूल गेलिए ये रानी माँ, आ भूल गेलिए। एहन करम किया गेलिए ये, यहाँ भूल गेलिए। एहन करम किया गेलिए ये, यहाँ भूल गेलिए। भूल गेलिए ये, हाँ भूल गेलिए, भूल गेलिए ये, यहाँ भूल गेलिए। एहन करम किया गेलिए ये, यहाँ भूल गेलिए। एहन करम किया गेलिए ये, बजा वाला बंद करेगा ढोलक वाला। सुनियो की काम जल्दी बतबू किया झूलिए झूला यहाँ। बात ई भेलै, जब हम झूले लए गेलिए ने, ठीक उ कहलकै की रानी माँ सही बात है, फटाफट बनू। भाभी माँ, ठीक ए झूला पर वह नारी झूल सके छै जे सती सतीव्रता और पतिव्रता हेतै। ठीक अगर यदि दोसर नारी झूले छै तऽ जल के भस्म भए जेतै। ठीक। ओहि बात के हम मानि नहि देलियै, नहीं दलिए मैं तऽ हमरा झूले के मूड रहे रहे। की हम अगर बात काटि के कहलियै हम तऽ झूलबै तऽ झूलबै। ठीक के माय ए चिंती ए चोचम, आइए आ जहिना ओकरा जे पकड़ियो कोशिश करिए ने, बाप रे बाप, ओने से जाय पड़े झूला में से आग फेंके रहा। आगि फेंके जना पड़ी तो ओने से धंधोर फेंके। ये my हमें सोचिए कि जब वो झूलिए तो ओने से आगे पहले फेंके, हमें नहीं पकड़ लिए, एक बार पकड़ते तो मर जतिए। या की भेल चिंती के चिंती एगो बात जानै छी? अच्छा तू साइड हो तो बतबै छी। हलाबू हलाबू रानी माई ये हाँ उ झूला दे अहाँ के my बाप दलके अहाँ के दलके नहीं तो आ जब अहाँ झूला ला के लिए तो ओहि दिन से झूला बहिन झूले छै, छोट ननद नहीं देबै ओकरा झूले छै। अच्छा उ कोलका जे छै झूला बहिन अहाँ के आगू के हमर आगू के जलमल झूला बहिन उ सती नारी पतिव्रता नारी छियै। कहलकै उ, कहलकै हम मैं सती नारी हूँ, पतिव्रता नारी हूँ। एकरा की छै यौ? आ चिंतित अहाँ जे छै उ सती नारी पतिव्रता नारी जब छियै तऽ अहाँ की सहरसा के खिरियाही के छियै? बन मन खी अहाँके दिमाग खराब यऽ की? अहाँ झूला किया ने झूललियै? देखियौ झूला झूललियै नहि झूललियै ओहिसँ हमरा कोइ फर्क नहि छै, लेकिन हमर दिमागमे टेंशन ई छै और हमर जी जरैया एलियै कि अपना नारी हुए के नारी के अपमान करलक, हमर अपमान करलक केलकै। ओहिसँ हमर दिल बहुत दुखी छै। सुनियौ उ कहलकै कि सती नारी पतिव्रता नारी, जखनी से हमरा कहलखिन सती नारी तखनी से जे छै ने हमरा आगि धधकै छै। अच्छा आगि धधकै दियौ, खून खोलै छै। अच्छा खूनो शांत भए जेतै। आब सुनियौ, अहाँ जब गेलियै की कहलकै जो सती नारी है पतिव्रता नारी है वही झूला पे झूल सकती है, आ जो सती नारी पतिव्रता नारी नहीं है वो झूला में सटेगी तो जलकर भस्म हो जाएगी। हमरा टेंशन पैदा कर देलकै। आप सुन लियौ रानी माँ, अहाँ तऽ झूला बहिन के अपना आँखि से देख लेलियै कतना टा के छै कते टा के छै। कभी कुछ करना लेकिन एक आदमी को भरपेट भोजन नहीं कराना। अच्छा सुबह में करवा देंगे। है ना सुनियो रानी माँ, हमर बात ध्यान से सुनियो। सुनै छियै? आप तो झूला बहिन के अहाँ अपना आँखि से देख लेलियै कते टा के भागल या? बाप रे बाप, एक my उ त फूट के जवान भए गेलै। जवान भए गेलै। बाय चिंती और से समरत लागे छै। लागे छै ने? तऽ आप देखियौ झूला बहिन के नहि रोटी पकबै के लूरि छै, नहि खाना पकबै के लूरि छै, नहि डरा घर करे के लूरि छै। अगर काल्हि उ ससुरारि चलि जेतै तऽ कोनो चीज के लूरि तऽ छै नहि। नहि छै। एको रत्ती गलती हेतै तऽ कहतै दूर हेगे भैखौकी, केहन तोहर भाय रहो, केहन तोहर भौजा रहो, केहन तोहर दचना चिंटी रहो कि तोरा कोइ लूरि बुझि नहि सिखेलकौ। तऽ आब सुनि लियौ, ओकरा कनि कनि लूरि बुझि सिखाबू आ कनि कनि जचियो लेबै कि सती छियै आ कि बुढ़िया फूसि छियै। एक गो ननद छै, दुलार छै। ई बताउ यहाँ से काम करे बला छबे करिए, ओकरा केना के कहिए हमें? काम तऽ करे वाला छियै सही में, ठीक, लेकिन ससुराल जब उ जेतै तऽ हमहूँ ओकरा संगे जेबै, चिंती ओकरा संगे हाँ, बात जेतै। से कहै छियै, अगर यदि ससुराल गेलै कोनो काम नहि करतै, कते केहन ओकर भाय रे भौजाइ रे जे कोनो ढंग नहि सिखेलकै, अहूँ के गारि देत। हमरे अकलंग पड़तै, तब हमरो गारि देतै, मालिको के गारि देतै। ए यौ, लेकिन हमरा जे छै ने बहाना बनबै के अथी नहि छै। नहि छै तऽ हमे बतेने जाइ छियौ, जना जना तोरा तोरा अहाँ के नहि जाओ। की आप एहिठाम से चलि जाउ, झूला बहिन के बोला लिअ आ ओकरा कहि दियौ, छोटी छोटी ननद आज मुझे ललिसा लगी हुई है कि आपके हाथों से मुझे पानी पीने का शौक है, तुम पकिया इनार जाओ और एक लोटा पानी यानी कि एक बाल्टी भर करके बिना उघन का बिना रस्सी का मुझे चाहिए। यहाँ ठीक कहै छियै, ए बात पर हमर मूड फ्रेश भए गेलै। आ मूड फ्रेश का किया तू हमर अपमान करलक, वो अपना के सती साबित करलकै, ठीक, और हमरा तुच्छ बुझलकै, ओकर बदला हम लेबे करबै। जा तक ओकरा सती के सत न जांचबै ता तक हमरा मन के शांति नहीं मिलतै। सही बात छै। अगर यदि उ सती छै तऽ हमरा बिना औघन के एक बाल्टी पानी लाबि के देतै, बस। अगर नहीं देतै तऽ चरसा फाड़ि देबै। एकरा ई कोन चीज छियै? ई छियै दुख हरण। दुख हरण, दुख हरण। आ अहाँ जे कहबै छोटी ननद पकिया इनार जाओ और पानी भर करके मुझे ले आओ, एक बाल्टी लाओ, उ तो नखा देखते भाभी माँ मैं नहीं देखी हूँ, मैं नहीं जाऊंगी। आ जखनी कहते मैं नहीं जाऊंगी तखन एकरा अहाँ कहबै तू तैयार हो जाऊंगी। 101 कोरा देह पर जे खिंचबै अहाँ, आओ एकरा खिंचबै एना ने के। आ गलूर नहीं बता दे चिंती के। हाँ सिखा ने, रानी माँ के सिखबै छी। हाँ सिखा, हमें गिनती करे में रहबो। कहबै कि कहबै दुलारी तुम सीटौन हो जाओ, सीटौन यानी कि सावधान। अथी की करी हाथ हमे? ऊपर करियो नहीं ये। हाँ यहाँ के दिमाग खराब है। की भेल? के मार दिया हमरा? सिखबै रहियै, सिखबै रहियै। ओहिना सिखबै छै। तब एहिनी जे खिंचबै ओकरा 110 कोरा ढाई सीना उ भागि जेतै पकिया इनार पानि भरै लए। एहिना के। आ एहिनी के सिखलियै ने? पहले जांचतै तब ने सिखलै कि नहीं सिखलै। आँय? जांचतै तब की रानी माँ अहाँ तऽ सीख गेल हेबै या चिंती के जांचियो एक बेर। से की कहै ने छै तकरे चल अत्ता नंबर पर या ने की रानी माँ? अच्छा हम सीख लै छी ने। हाँ हम गिनती करब। कतऽ जेबै सिखै लए? अखनी तऽ एते नहि ने छै। सिखबै। ओ नहि ने छै। तऽ अहाँ करू, हम गिनती करै छी सिखलियै कि नहि। चल भरुआ हाथ ऊपर कर। डकारो सिखा देलियै हम हो बाप। जोर से रानी माँ। अरे रानी माँ तऽ पूरा जे छै से हैबिट में सीख गेलै। हैबिट में सिखलियै। पूरा सीख गेलियै। जाओ एक बेर और। अहाँ जाओ जल्दी झूला बहिन के बलबू आ पकिया भेजू जल्दी फटाफट पकिया तुरंत। हमरा बारे के मन कर देलके। ए एके बेर की भए जेतै, हमरो लोल साँझ देख लेबै एके बेर अंतिम की हेतै। हालियो हालियो आब छोड़ दियो, हमरो मम्मत लागि गेलै। आ जल्दी झूला बहिन के बलबू आ जल्दी पकिया भेजू फटाफट। अरे रई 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 आहे गे चला चल हे गे ही ही हु हु ये चला हे गे चीनाती आई कर लगैया दुलरी आ चला दुलरी के कर लगैया आराम ना के चीनाती। चल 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 हे रे टोचना करैले रे यारा मेरे चलैले चली भेलिए रे अपन रे माँ हलियो ना रे टोचना। यहाँ से चलनो है दीदी सा नदिए दादी का चललो जय हो। ये चली भेली है जाते झूलनिए ना ए दीदी सा ये गधा पये तबलो न दीदी सा बहई धबने है दो सारा हम धबना धबने है दो सारा है धबना झुम गेलिए हे एक राधा बाटिए ये दारू ये लागले दीदी सा झटके है झूलनिए है लगैन झुम गेलिए हे सात के है झूलनिए ना हे दीदी सा। आहे ये कबीर जय हो जय हो। अय्या हे हे नदी भाभी ना जा दिका हे सुगारिया भाभी ना जा दिका हे दुलारी भाभी आई लाही तोहारी ये झूलनिए ना ए नदी। सुनिए के यार बाजा के दीद सा सात के है झूलनिया से दीदी है सा सात के है झूलनिया सती अब गेलियै भाभी है दी है देख बेना हे दीदी से। प्रणाम भाभी माँ। खुश रहो लाड़ी। हाँ भाभी माँ, देखो इतनी जोर से आप आवाज लगाए कि मैं सत्य झूले पर सी मैं दौड़ करके उतर कर आपके पास आई हूँ भाभी माँ। देखो दुलारी, तुम्हारे पास इसलिए आऊँ कि मुझे अभिलाषा लगी है कि तुम्हारे हाथों से थोड़ी सी पानी पीऊंगी।